भगवती के दया से घर दुआर जे सोचने छलहुँ बान्हब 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 से बा देखियौ भऽ गेलै ने। ओ तऽ बनि गेबे केलै हन, 2 रूम के छै ने। हाँ। ओकरा लेब के आ बढ़िआँ जते चुनेट देबै। हाँ। देखैमे नीक घर लगतै। पर एकेटा जे रूम छला हँ आ कोनो कर कुटुम्ब आबै छल तऽ कते दिक्कत होइत रहै छलै सुतऽ बैठऽ के। आँय, हमरे गाँव से हमर भाय भौजाइ अबै छलै चाहे हमर भाय बहिन अबै छलै हन, कते दिक्कत होइत रहै छलै यऽ। आँय? केना ने दिक्कत हेतै, एगो रूम मे आब सब अतऽ चीज करऽ पड़तै। अतऽ 2 रूम के बनलै तऽ आब नीक छै ने, आब कतबो कर कुटुम्ब आबि जायत नहि दिक्कत, अतौ रहतै ओतौ रहतै की। आब आँय? कथी के दिक्कत रहतै? हूँ। मेहनत केलियै तब ने घर द्वार बनेलियै। हाँ यौ। आँय? गेदे गेदे एक एक रुपैआ जोड़ि कऽ केना केना कऽ घर में बड्ड खर्चा, कतबो पैसा लगबियौ पूर्तिए नहि होइत रहै है। एहिमे पूर्तिए कते लागि गेलै? कम से कम 75,000 रुपया लागि गेलै। लगबे करतै कि कनी है? माटि कनी भरबऽ कनी पड़लै। करते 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 कते भऽ जाइ छै, ई लाबऽ ऊ लाबऽ, एना करू ओना करू। आँय, लेकिन कम से कम एते केलाके बाद जे घर दुआर बनि गेलै नीक रहलै। लोग सब कहाँ से कहाँ आगे बढ़ गेल, आय आ हमर बेटा पुतोह हुए पर के हुए पर रह गेलै। आय दिल्ली में रहै है, दिल्ली में कमाई खटाई है, आ से हमर बेटा सब आगे विकास नहीं केलकै, घर दुआर नहीं बनेलकै, टुटली मरैया में हम रहै छी। आ गांव घर में देखै छियै घरे पर रह के जमीन जत्था लै है, घर दुआर बनाबै है, आय घर पर घर बना रहल है, गाँवे घर में रह के विकास कर रहल है। आ हमर बेटा सब कहियो नहीं आगा बढ़ते, नहीं घर दुआर बनैते, नहीं कुछ करते। कहलहुँ जल्दी से माटि सानि सानि के दिया हमरा, हम लेबने चलै छी। या तऽ सानिते तऽ छी माटि। हाँ, भूसो मिला देब कनि नीक जकाँ। हाँ हाँ, भूसो मिला दै छी। ठीक छै। तब लसगर मिलतै ने। सन्ने चलू गेतिया के बड़ा भीड़ पर डाँड़ पीठी टूटि जाइ है कहियो। हाँ बुढ़िया। ओ काकी आथिन ना। हाँ ये काकी की कहै छथिन, पुरना घरारी पर जे रहै छलियै हन ने तऽ कोनो कर कुटुम्ब जे आबै छलै हन तऽ बड़ा दिक्कत, घर दुआर सुतऽ बैठऽ के बड़ा दिक्कत। ताहि दुआरे कहिया से सोचै छलियै कि घर दुआर बनायब बनायब बनायब, पाइ रुपया नहि होइ छलै, एकटा एकटा के जमा केलहुँ हन पाइ रुपया तऽ घर दुआर बनेलहुँ हन। आँय? हाँ ये काकी 2 हन्ना के बनेलियै। हाँ। बड़ चिकन बड़ बढ़िया घर दुआर बना लेला। कहलियो की? हाँ कथी न? चुनालाल के एगो रूम छै। धुर जा छन, ओकरा ला हम किया बनेबै? अरे अपन ऊ ओहि घरारी पर रहतै ने, पुरना घरारी पर। हाँ। हाँ, पुरना घरारी पर चुनालाल बौआ रहतै, एहि घरारी पर हम सब रहबै। आइ हे कनिया, हाँ। बात कहियो बुरा नहीं लागे त। की कहत न? आइ हे 2 भाई है त दुनू भाई के ने हिस्सा होते हे। आय अरे पुरनका घरारी पर ओकरो हिस्सा होता है, आइ हे नवको पर ने ओकर हिस्सा रहतै। बुढ़िया ने तमे तू पंचायती करे लाली हन, ओकरा त पुरना घरारी पर देने छियै। आ देखथुन- आ तो किया देबै? देखथुन काकी, मानै छियै हिनकर बात हम, लेकिन जते घरारी हमरा एतऽ छै एहि के बराबर ओकरा ओतऽ पुरना घरारी पर दऽ देबै तऽ एहिमे हर्ज कोन बात के छै? आइ हे कनिया- एक भैयारी एहि घरारी पर रहतै, एक भैयारी ओहि घरारी पर रहतै, तऽ एहिमे दिक्कत हाँ। कतऽ छै? आइ हे कनिया, ओकरा बगैर रहले में तू घर दुआर बना लेलह। आय कम से कम उ छोड़ा से तऽ पूछतो हर कि हाँ हम घर बुझऽ। दुआर बनाबै छी, एहन दिन एहन राति है, दुनू भाई विचार करते रह। अरे कैला विचार करते? कोनो हम ओकरा से पाइ करी लेलियै कि बुआ पाइ हमरा दिया हम घर बनबै छी? आँय? ओकरा से हम की पूछबै? और छोट है के ओकर कोनो हिस्सा हम मारि लेलियै जे हम ओकरा से पूछऽ जियै? ओकरा पुरना घरारी पर जब कनिया, पुरना घरारी जे तोरा कहै छियौ तऽ तोरा मिरचाइ गट्टा लगै है। हमरा नहि लगैया। दू भैयारी है तऽ दुनू भैयारी के हिस्सा होय के चाही। अरे काकी छियौ तें समझाबै बुझाबै छियौ, अगर काल्हि जाके उ छौड़ा के जब पता चलतै कि तू ओकरा नहीं रहला पर नहीं पूछ पाछ करू आ घर द्वार बना लेलू, तऽ उ छौड़ा के कते मन में दुख होतै। आँय? अरे दुख होतै तऽ ओकर अथी छै बात छै, हिनका किया दुख होइ छनि पहिले? देखो आँय? केना नहीं हमरा दुख होतै, केना नहीं दुख होतै? अरे उ हमरा काकी कहै है, हमरा जिम्मेवारी दऽ के गेल है, कहलकै काकी कोनो तरह के बात जे हैत तऽ हमरा कहब, आ हम जे ओकरा नहीं कहबै तऽ ओकरा कते मन में दुख होतै। आँय? अरे तू दुनू प्राणी सास ससुर छलो तऽ सब गोरा एक जगह रहै छला, बड़ चिकन बड़ बढ़िया। सास ससुर मरि गेलो तऽ तू दुनू प्राणी बड़ा चालाक भऽ गेला, उ छौड़ा बड़ बुड़बक भऽ एहिमे गेलै। चलाक के कोन बात छै? कोनो चलाक केना नहीं छह? चल चलाक छह तब ने देखै बनल हुआ। अरे दू गो भैयारी है तऽ दुनू भैयारी के एक रंग होबाके चाही। हे ये बुढ़िया, ओकरा तऽ छोड़ि देने छै पुरना घरारी पर बनल बनायल। हैं, ई तऽ हम अपना पाइ के बनेलियै, तऽ तोरा किया देह जरै छौ? तो ने। हैं? देह जोरत कहे तोरा सबसे ना होना ना जाना, हमरा कोन लेना देना है। अरे हम एहि दुआरे कहि देलियो कि देख काकी लगबो तें तोरा कोनो बात समझेलियो ह, अब तू जाना तोहर काज जाने। अच्छा, हमरा ठीक छै। कोन दरकार यो? हम बुझि लेबै, बुझलखिन ना? हमरा बुझ अबै छै। ठीक छै, जा। अंगना में नहि रहल जाइ छौ आ बोआल फिरै छै ठंडा में अपना घर में देह हाथ नहीं। कटहल वाला बोली किया बाजै छियै? अंगना सहिए तऽ में कहै छन। की करै छियै? एहन ठंडा पड़ै छै, जाके घर दुआर में कम्बल ओढ़ के पड़थिन तऽ नहि होतन? आँय बौआइ छथिन। कम्बल ओढ़ के गला सुतू? कोना हमरा बेमारी धैले है? अभी टनाटन छी हम, टनाटन। अच्छा हाँ हाँ, एनाहिते टनाटन रहथिन, दनदनाइत रहथिन। गेदैया गेदैया कहाँ गेलियै? देखलियै? देखलियै। अपना सब जे घर दुआर बनेलियै तै बात से कते के फोका पड़लै हन, कते के देह जोड़ै कते के छै, देह जरै छै यौ, कते के। कखनो नीक देखऽ नहि चाहै छै। जाइ छियै चुना ललवा के केकरो मोबाइल से फोन करवा दै छियै आ कहबै कि रे छौरा रे, तोहर भैबा तोहर भौजैया सारा जमीन जथा हपनिया लेलकौ ह। हाँ, जल्दी से आबि जो घर, जेहे घर घरारी हो से हाथ लग जेतौ, नहीं तऽ बड़का बड़की सबटा जमीन जथा जे लऽ लेतौ तकर बाद किछु नहीं मिले वाला छौ। भाई भौजाई केकरो ना होता है, मौका मिलने पर ले लेता है जान। बेईमान बेईमान पूरा दुनिया बेईमान, तनिक जमीन खातिर बेच दिया पूरा ईमान। बेईमान बेईमान पूरा दुनिया बेईमान, बेईमान बेईमान मेरा भाई बेईमान, बेईमान बेईमान मेरा भौजाई बेईमान। बुझिए तो हाँ, ये तनिक जमीन खातिर कितना ही अथी हो गया, कितना गिर गया है। हाँ, एको बार हमको फोन को के नहीं कहा है जब पुरना घेरारी आपके लिए छोड़ देता है, नवका घेरारी पर हम जाते हैं घर बनाने के लिए। हाँ, वो क्या समझा कि छोटका भाई यहाँ पे नहीं है, तो क्या समझा कि हम सबटा जमीन जथा उसका हिस्सा वाला हड़प ले। हाँ, हड़पने नहीं देंगे। वो सोचा कि उसका कोई नहीं है गांव में। हाँ, वो तो शुक्र मनाइए वो कुबरी बुढ़िया के। हाँ, कुबरी बुढ़िया का शुक्र मनाइए कि वो हमको फोन करके कहा है से एहन दिन एहन रात छो बउआ आबि जो। हाँ, तोर ट्रेन पकड़ा धड़ाक सन गाँव आ गई आ जाते हैं, तकर बाद अपना भाई के भौजाई के दिखा देते हैं। कतेक ठंडा लागि रहल यऽ से नहि कही, एकदम के कनकनी बढ़ि गेल छै। किया नहि माटि झीप के लिए हम लेबै मुनै छी, हमरा ठंडा लगै अहाँ के घूर फूक के जे हाथ से कहै छी बैठ के, बाकी के काम के करतै? चौकी पकड़ू कनी धूप घुसका सुट देलियै कि नहि देलियै से कहू। अरे चौकी कनी घुसका न ले बैठा, फरक न है, सबटा सामान सब सैंत के छै अहाँ बड़ भाई भारी छै ये। मक बिल्कुल न मन सके। कते भारी छै से नहि कही, उठै नहि यऽ। हां उठै नहि यऽ। और जाके कहना कनी घुमाओगा तऽ घुमैया के बड़ा नीक से होती, आ घर के काम काज में किया होतै? नहि होइ छन केला कते हम ले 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 ले। ए भैया भाभी गोर लगता है भैया, निके रह, गोर निके लगता रह। है, गोर लगता है भाभी। सुनल बौआ अहाँ? हाँ हाँ, के माई हम आ गए हैं, की हुलिया बम्बई से बनौने? आए हैं। अरे की हुलिया बनौने छी अपन? अते अते एक एक हाथ के झोंटा, ओहो पाकल पाकल। ये हुआ आपको स्टाइल, हुआ स्टाइल। ओ अचानक मतलब कोनो बात छुट्टी तुट्टी भेल गो की कंपनी में? अरे कंपनी में क्या छुट्टी होगा, घर तो बहुत सुंदर बनाए हैं भैया। हाँ। अरे दू रूम का घर बनाते हो? हाँ, दू रूम बाबा। के बनेलियै, हाँ। तहिना पुरना घर पर दू रूम के छलै हन, तहिना दू रूम के बनौलियै हन। अच्छा अच्छा, चलिए बहुत सुंदर, बहुत बढ़िया। एगो रूम मेरे लिए है, एगो रूम आपका सबके लिए है ना? की की बात अछि? अच्छा बात है, अच्छा बात है। ऐसा भाई भौजाई होना चाहिए जे छोटको दियोर के लिए सोचे, छोटका भाई के लिए सोचे। वाह वाह, तोरा लिए थोड़े हम बनेने छियौ, हम अपना लिए बनेने छियै। तोरा तऽ पुरना घरारी पर छोड़ि यौ देलकौ। बौआ बैठू ना, बैठू ना। जादे तू काबिल छे। कहलौ आइलो बड़ बढ़िया, बड़ सुंदर है, बैठू खाना पीना खाओ, खाना पीना बनौने छियै ग। और बात रहलै एहन कि एहिमे ना अहाँके एकटा घर नहि यऽ, दुनू के दुनू रूम हमरे छै। हाँ, ओ एहि दुआरे अतऽ बनल, अतऽ बनबऽके कोनो जरूरी नहि छलै, लेकिन बनेलियै ग एहि दुआरे कतौसँ कर कुटुम्ब आबैत रहै छलै। तऽ बड़ा दिक्कत होइत रहै छलै। ओतऽ एकटा रूम छलै पुरना घरारी पर, एगो अहाँके एगो हमर, तऽ अहाँ वाला घरमे सुता नहि सकै छी, केकरो राखि नहि सकै छियै। तऽ कहलियै की दुख काटू, जर जमीन छैहे, जाइ छियै बना लै छी घर। तऽ कहलियै अहाँ ओहि पुरना घरारी पर रहब आ नवका घरारी पर हमसब घर बना लेलहुँ। ऐसे कैसे हम पुरना घेरारी पर आएंगे, आप दोनों श्यामो नवका घेरारी पर रहिएगा। हाँ, क्या समझ रखे हैं हम फुद्दू हैं, हम फुद्दू हैं, हैं? जे इतना बड़का चलाकबाजी से नवका घेरारी के भराट तराट करके घर द्वार बना लिए। हाँ, बे तोरा तऽ भोरे एको बेर हमसे पूछे? किया पूछू? एको बेर? अहाँ से किया पूछू? अरे! अहाँ के गार्जियन हमर? अरे गार्जियन नहीं है, इस पे तो हमको भी अधिकार है ना। देखियो बौआ, जते जमीन में अतः हम घर बनलिएगा ओते जमीन अहाँ के पुरना घरारी पर देब। ज्यादा हल्ला नहीं करू, कह दै छी। एहिमे एकोटा अहाँ के पाई रुपया लऽ कऽ नहीं बनेलहुँ हन जे अहाँ तुम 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 केने छी। है? अरे इसमें नहीं पाई कौड़ी लेके बनाए हैं, लेकिन जितना दिन से हम बाहर में हैं उतना दिन से रुपया कमा कमा के अरे पर तू कहिया हैं। तक रुपया जाने? दुनू श्याम के क्या समझते हैं? रुपया ही दलके है कहिया? अहाँ जे देने छी तऽ हमहूँ आर लेंटर से पर केने छी, केने छी कि नहीं केने छी? अरे देखिए कुछ किए हो वो। अहाँ तऽ देखियौ, अहाँ कुछ देने रहू ऐसा मतलब नहीं छै, लेकिन एहि घरारी पर अहाँके हिस्सा नहीं देब। नहीं दीजिएगा? नहीं देब। ऐ, ऐसे कैसे नहीं दीजिएगा? ऐसे कैसे नहीं? जा दे नहीं फनक जा दे, बुझै छियै। क्या है इसमें? जे इसमें ज्यादा क्या तुम है तुम साला? करै ना नहीं मार दे। बात हम क्या फेंका छी? हाँ, बुझिए ता हम गिर जाते अखन मुंह टूट जाता। तऽ अपने गलती से ना और अथी करे। हम सब तऽ नहीं गिरौलो हम। देखिए भाभी, बहुत गद्दारी करे हैं भैया, आप बहुत गद्दारी कर रहे हम हैं। नहीं गद्दारी अरे करे। बाप के दूगो बेटा है। हाँ, दूगो छे। बाप के जितना जमीन जथा है, खेती पथारी है, जितना संपत्ति है, सब में से आधा के हिस्सा हम होगा। का अरे के मान लिया आधा के है, लेकिन कहली तऽ हर जगह लेब आधा के हिस्सा खेत पथार में, लेकिन एहि घरारी में नहीं देब। जते घरारी में हम घर बनौलहुँ हन ओते अहाँके पुरना घरारी पर देब। अरे पुरना घरारी पर हम नहीं लेंगे, हम इस घरारी में से लेंगे, पुरना में से लेंगे, इसी में से लेंगे हम। दीजिएगा कि नहीं दीजिएगा? सुन, ओते तुम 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 नहि करू, थाकल हारल आयल छी, ट्रेन के झमारल छी, ताहि दुआरे खाना पीना बनल छै, खाना खा लिअ, आराम करि लेब। लेकिन एहि घर में हम हिस्सा अहाँके नहीं देब, एहिके खातिर अहाँ कुछ भी कर लू। कुछ भी कर दे? हाँ जो। यानी कि नहीं दीजिएगा इसमें से? नहीं। हिस्सा, इसमें से हिस्सा नहीं दीजिएगा? नहीं। हाय, तो हम अगला कदम उठाए। हाँ, उठा। अरे बम्बई से कमा के आए हैं, पॉकेट गरम है पूरा, पूरा एकदम पूरा गरम है। क्या हुआ? पॉकेट गरम है ना? हाँ। गरम है। हाँ। तो वो नहीं, वो नहीं, वहाँ जब जाके झाड़ लो, जा ठंडा पानी दे दियो। जादे अथी करे। बुझिए बुझिए, हाय हाय हाय, मेरा पर्सनालिटी पर पड़ गया। हाँ, मेरा पोजीशन घट गया है माइक में गिरा के। बड़का हाँ, हीरो बाबू यार, अरे बड़का टाइल्स हीरो में बाबू। रहते हैं बम्बई में, टाइल्स में। हाँ, बड़का यहाँ टाइल्स में रहू, मार बड़का महल में किया नहीं रहू, लेकिन आता मिट्टी के घर से मिट्टी वाला टाइप पड़त। हाय, बड़का हीरो हम बन जा रहे हैं भैया। तुरंत हम जा रहे हैं। नहीं। हम जा रहे हैं। मारू ना ऐसा वो। जा। हाय जा। हाय, हमको ठेल के भगाइए। जा, जा, जा। हम अभी आते हैं आ तकर बाद बताएंगे, 3-4 के भीतर में हम घुसा। रे भाई, तोरा हमके तोरा दोसर के दैया नहीं। गे दैया, बुझियौ यौ, ई कतऽ कहाँ से अचानक येला येला ने येला लड़ऽ लगलै? कहियौ तऽ जहाँ तक कि घर दुआर बनल और ओकरा खुश होय के चाही कि बढ़िया भाई भौजाई घर बनौल, आ देखियौ केना आइल लड़ै लए। खुश की हेतै? दोसरे चीज करऽ लगलै। खैर कुछ भी करू, अरे कुछो किया ने करू, कुछो किया ने करू, एहि घर में हिस्सा नहीं देबै तऽ नहीं देबै। बौआ चूना लाल रे, रे कखन अइले रे? अंगना में बैसल छियै, नहि का घरारी पर नहि गेली रे? काकी। हाँ। गोर लगती। आ नीके रह, नीके रह, खुश रह। कहलियै ई नहि पुरनका घरारी पर बैसल छै, नयका घरारी पर नहि गेलियै? किस लिए जाए, किस लिए जाए काकी? मेरा भाई भौजाई तो गुदान में नहीं करता है, बोलता है कि हम नहीं देंगे तुमको इसमें से हिस्सा एको रत्ती। मतलब तो आप ही बताइए, अभी बताइए, आप तो गांव समाज के लोग हैं ना, आप ही कुछ करिए। रे रे, कथी गांव समाज के लोग छियो? कथी गांव समाज के लोग छियो? तोहर भाई बा तोहर भौजैया कोनो हमरा सबके मोजर दै हौ? आय, हमरा सबके मोजर नहि दै हौ। खाली एतबे कहै है कि ओकरा छौड़ा के पुरनका घरारी पर देबै आ हम लबका घरारी पर रहबै। अरे रे, एक बाप के दू गो बेटा है तऽ दुनू बेटा के ने हिस्सा लगे के चाही कि अकेले हफनिया लेतै? आय, तोरा बुझे नहीं आबै हो, ताहि क्या दुआरे क्या करे मर्दाना तो मौगी। क्या करे काकी आप ही बताइए ना क्या करे हम। कितना तो तुम किए, लेकिन एको बार बात मोजर किया? तुम कितना कैला से डराए बताओ। धमकाए, लेकिन एको बार मोजर नहीं किया। उ डराई भी धमकाई भी ओकरा नहीं कोनो असर पड़े वाला है। कहलियो हमर बात करबे? क्या कहलियो कि जो थाना पर आ कंप्लेन क दही, कही कि हमारा भाई जो है सारा जमीन जथा हपनिया लिया है आ हमको कुछो नहीं दिया। तब देखी एकर दुनू मर्दा मौगी के तेवर। मतलब केस कर देंगे तब हो जाएगा? अरे केस क दही आ उ छौड़ा के जेल में धो दही। सही बात कहे, एकदम सही बात कहे है। जब घी सीधी उंगली से ना निकले तो उंगली के थोड़ा टेढ़ कर लेना चाहिए है, और वो तो हम करबे नहीं किए। हम अभी के अभी पुलिस थाना में कंप्लेन लिखाते हैं और उसको गिरफ्तार करवाते हैं अभी के अभी। कहल। हाँ। बाजार जेबै की साँझ में? तऽ बाजार नहि जेबै खाद आनै लए, तब ने गहूँम छिटबै। बुझियो। रुक भऽ गेलै। अरे पहिले लाइक के घर के तऽ ले बुनि लेतू, तकर बाद कुछो करतौ। ई हेबे करतै, पहिले गहूँम के देखै छै, खाद देनाइ जरूरी। से तऽ सही छै, ओहो गहूमो में सही समय पर खाद पानि दै के जरूरी छै। अच्छा ठीक छै, चलि जा बाजार तऽ सबेर सकल जाब, सबेर सकल आबि जाब की। सब्जियो सब लेबै? हाँ तऽ सब्जी सब नहि लेबै यौ? आँय, बिना सब्जी के कथी बनेबै हम? भऽ सके तऽ 1 किलो मछली लऽ लेब साँझ में, किया? एकटा लऽ लेबै ऊपर भात। अच्छा ठीक छै। देखियौ, हमरा मतलब धूम सुर देल नहि होइत रहै तऽ अहाँके कहैत रहै छै दै लए। खाउ अहाँ। ए, झूनालाल का घर यही है? झूनालाल कौन है? हाँ, जी सर। झूनालाल कौन है? हमर पति। तुम हो? हम हैं। नीचे आओ, नीचे आओ, नीचे आओ। क्या हुआ सर? अरे नीचे आओ। क्या हुआ? अरे की बात? नीचे आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। की बात छै, कहू ना। यही सब करता है रे? हम क्या की है ककरो? मारपीट करता है। मारपीट? इतना लाठी मारेंगे ना, इतना लाठी मारेंगे ना। यौ सिपाही जी, कोई गलत फहमी हल्का, केकरा से मारपीट केलक हमर घर वाला? किसके साथ मारपीट किया है? हाँ? चुनालाल कौन है? चुनालाल कौन है? हमर दियोर। आपका दियोर है? हिनकर अपन भाई। आप कौन है? हम इनकर पत्नी। अच्छा, इनकी पत्नी हो आप? हाँ। यही सब करती हैं आप लोग? यही अरे सब हम करती सब हैं? की केलिए हन? अरे जब कुछ नहीं की तो चुनालाल कैसे रिपोर्ट लिखाया है कि मेरे साथ मारपीट किया है, गाली गलौज किया है? चुनालाल, चुनालाल ई रिपोर्ट लिखलकै हन थाना में जाकर? तो हम वैसे आ गए हैं, वैसे आ गए हैं। देखियो सिपाही जी, झूठ बात छै, हम सब केकरो साथे मारपीट नहीं केलिए हन। अच्छा। नहीं मारपीट केलिए हम सब। ये घर कौन बनाया है? कौन? हम। ये आपका घर है? हाँ, हम सब बना रहल छी घर। आप लोग बनाई है ना? हाँ जी। एक चीज बताइए, आखिर चुनालाल के बाप का कै गो बेटा? हम दो भाई। दो भाई, एक चुनालाल एक झूनालाल। हाँ। तो आप बनाने से पहले चुनालाल से पूछी? नहीं। पूछी? अरे नहीं पूछलिए। और जब वो आया और आप लोगों के साथ बातचीत किया कि बिना पूछे हुए घर काहे बनाए, तो आप लोग उसके साथ मारपीट किया, मारपीट किया ना? अरे मारपीट नहीं केलिए। हाँ आइ ले बताबाती भेले, लेकिन मारपीट हम सब नहीं केलिए। अच्छा, तो वैसे ई ही झूठ बात छै। झूठ बात है? हाँ। हाँ, तो झूठ बात है तो थाना पर चल करके जवाब दीजिएगा। अभी हम इसको अरेस्ट करके ले चलिए। अरे, चलो, चलो। हम थोड़ा ऐसे कैसे? खुद कर दिया है। देखो। संदेश करके ले जाइएगा। ज्यादा हेकड़ी निकालोगे ना तो इतना मार मारेंगे यहाँ पर, इतना मार मारेंगे ना, हालत खराब कर देंगे। अरे हालत देखो, खराब कर देंगे। हमर घर लऽ कऽ नहि जा सकै छी यहाँ। देखिए, आप नहीं बोलिए, समझे ना, वरना महिला पुलिस बुलाएंगे और आपको भी गिरफ्तार करके हम ले जाएंगे, आपको भी ले जाएंगे। आप चुप रहिए, चुप रहिए। अरे तो हमर घर जब कोई गलती केनी नहीं। ए! गलती नहीं किया है, गलती नहीं किया है, है? एफ I R में लिखाया गया है, एफ I R में लिखाया गया है कि मारपीट किया है, समझी ना? थाना चलो, चलो थाना। हूँ? गुंडा बनता है रे गुंडा, हैं? सर छोड़ दे। देखियौ सर, अहाँ के छोड़- सामने कहै छी छोड़ हमर कैसे घर देंगे? मारपीट नहीं केलखिन हँ, हिनका ऐसे कैसे पकड़ के लऽ जेबै हाँ तो थाना? ठीक है। तो हमको नोटिस कहाँ आया? सब पूछेंगे बच्चा अरे हमको साला, बच्चे से। नोटिस हम देंगे, नोटिस देंगे हम। अरे! नोटिस देंगे रे, अरे! नोटिस देंगे हम तुमको, नोटिस देंगे हैं? अतिक्रमण करके बनाया है, अतिक्रमण करके नोटिस देंगे तुमको हम, हैं? थाना चलो इधर। सर, हम अखनो कहै छी हमर घर लऽ के छोड़ि दियौ। छोड़ दे सर। नहीं मारपीट केलखिन हँ, ऐसे कैसे लऽ के चलि जेबै? खाना खाइते छलै तबे अथी करै छी। चलो आप थाना में वहीं पर खाना खिलाएंगे, जेल जाओगे ना। हाँ। तो देखियो वही तुमको हम सिपाही जी छोड़ दियो हमर घर लगा, हमर घर मारपीट नहीं केलखिन हां। खिलाएंगे। हाँ तो ठीक है। अरे की सबूत है कि मारपीट केलखिन है ये? इसको पहले जेल में डालेंगे, हाँ वकील रखिएगा, वकील आएगा, केस लड़ेगा और तब इसको छुड़ाइएगा, समझे ना? चलो चलो। देखिए सिपाही जी, हे, चलो ना, चलो। हे भगवान, ये सिपाही जी थाना पर आके बात कीजिए। आ सिपाही, हे भगवान, कते झूठ जाकर कंप्लेंट कर कहा, कते झूठ बात बाज का हमर घर वाला से क्या खाना पैसा उठा के पुलिस पकड़ के लगे। वो दोगला चुना ललबा के कहला पो जनाइते तो हमर घर ला के पुलिस पकड़ के लगले, तहिना हम ओकरो नहीं छोड़बै, हम ओकरो नहीं छोड़बै। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। कुत्ता, कुत्ता के जन्मल कुत्ता, कुत्ता के पिल्ला कहीं के नहीं तान। हाँ? हमरा घर वाला के तू पुलिस सब पकड़ा देले, पुलिस सब? हाँ? तोरा अते हिम्मत, अते हिम्मत, तोरा तो घर दुआर छलो ना, तो हमर से के कले पकड़ल तू। ए खबरदार, एको बार बोलती ना भौजी तो आपको भी पकड़ा देती हम, समझे कि नहीं? पकड़ा ना, पकड़ा ना तू, पकड़ा अभी ना। तो आपको सेंक पकड़ाए हैं, 2 मिनट में आपको भी अंदर कर देंगे, क्योंकि अभी पॉकेट गरम है मेरा। अच्छा, बम्बई से कमा के आए हैं। बम्बई से कमा के तक ढाई देखबै छै, ढाई आय बर्ता भगल वा। अरे बर्ता हो तो बनल ना घर, नहीं हो तो औकात, नहीं हो क्षमता। अब क्या सोचती हैं कि जमीन जथा भाई भैयारी वाला हफिया ले दुनू श्याम मिलके? अरे दोगला के जलमल दोगला, तोरा नहीं देतियो तब ना। अरे नहीं दिए तब ना हम अगला कदम उठाए। तोर घर के ह, ये घर हमरे से बने ना, हां छोड़ के त गेलियो तब कैला गेले ओइ घर पर तू घर ही जा पहिले कैला गेले हमर घर तो हमने देखल नहीं गेलो, देखल नहीं गेलो। अब यो तक गर्मी नहीं उतरा है, अब यो हम दिखा देंगे हम। चुप रही, चुप रही दोगली, चुप रही। कथी चुपिए? अरे गांव समाज के लोग छिए त एना केना छोड़ देबै? आ उ बेचारा मुसीबत में है, एकर साथ हम छोड़ दिए? ओ साथ छोड़ दिया तो लौका जात ना बना दिया ना। एकर हक हिस्सा नहीं, एकर जमीन जथा नहीं। जाती होती हमर से के छोड़ के छोड़ दे, हमर से के छोड़ दे। नहीं छोड़ाएंगे, नहीं छोड़ाएंगे, नहीं छोड़ाएंगे। अरे तुमको जो करना है कर लो, आप जाओ। तुम बोले थे ना हमको जे जो करना है सो कर लीजिए, हम कर लिए, कर लिए। क्या हो काकी? तोरा की लागे हो हमर से के पुलिस पकड़ा दो, तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो ना छोड़बो रे। अपन से के छोड़ा लेबे करबे हम, लेकिन तोरा कुत्ता वाला हाल करबो, कुत्ता बड़ा हाल। देखी देखी देखी, बाप ए तोरा एकरा मारे छौ हे, कोइला मारे देखी देखी देखी, कोइला मारे छौ। बिहान मौगी हे बेटा कहल मार, कथी केना दियर बात बम्बई से खा पी के आए हैं, बम्बई से खा पी के आए हैं। गे दोगली फट्टा से बाप के बजा लेना, बजा ले बाप के बुढ़िया बुढ़ौरी कैला हम बाप के बोला, हमर बाप को जिंदा है दे बाप के बोला। यहाँ चलो पुतो तोरा कूटे हो, यहाँ चलो पुतो थकूटे हो। आ सैला के भाग गेलो दिल्ली, सब छोड़ के भाग गेलो दिल्ली। हमरा पुतो सब छोड़ के कोन धोछवा धोछनिया के हमरा पुतो हुआ बेटा अपन से के छोड़ा लेबे करबे हम। जाओ। अगर अपन से के छोड़ा के अलियो तो तोरा कुत्ता वाला हाल नहीं के लिए तू देख लिहे, तू जो देख हमसे लिहे। गद्दारी करेगा उससे हम भी करेंगे गद्दारी। पहले हमरा से के छोड़ा के लाबे दे, हम अपन से के छोड़ा के चल एलियो ना तो तोरा कुत्ता जगह घिसिएबो दोगला के जलमल कहीं के। हमको कुत्ता जका घिसियाएगा, तुमको तो हम छोड़ेंगे नहीं, तुमको जो करना है कर लो। रे चुना लाल, क्या काकी? कथी ला डराइ छे? ऐसा नहीं डरने वाला हूँ काकी मैं, पता है काकी आपको, कथी? बम्बई में 2 गोरा के कपार फोड़ के आया हूँ, 2 गोरा के। तो भाई के कहाँ कपार फोड़ देली? फोड़ती रह तब ना बुझती रह कि बड़का बरियार छे। आँय? भाई के सामने में तो फूस भ गेले। अरे भाई को हम छोड़ दिए इसलिए, भाई को तो चाहेंगे तो ईंटा लोग के सोजा बीचों बीच फाड़ देंगे हम कपार के। हाँ वो गया है ना, गया है ना थाना पे मौगी, अपना से के छोड़ाने के लिए आने दीजिए। उसका से अगर छूट गया तो हम सोजे जब्बा कर देंगे, गर्दन काट देंगे वो। कहलो सिपाही जी देखियो हम गरीब आदमी छी, हमरा के हम लाके पकड़ के यहाँ आनि लेलहुँ हन, हम कहाँ से की करबे? हर मानते कोई गलती हो रहती तब ना, वो बिना गलती के घर बनने का गुनाह छै की? आँय? और हमर घर लाके पकड़ के यहाँ लऽ एलहुँ हन, हम तऽ कहै छी छोड़ि दियौ सर, छोड़ि दियौ हमर घर लाके। पढ़ी लिखी हैं, पढ़ी लिखी हैं। ये देखिए, ये सामने में एफआईआर कॉपी है, देखिए देखिए इसमें क्या क्या लिखा है हुआ है। अरे सर, तो में झूठ मूठ बाज के लिखे न छे तो झूठ मूठ के की विश्वास कर देता है? अरे तो वो काम मेरा नहीं है, समझ गए ना? इसको आज ठीक 12 बजे में हम जेल भेजेंगे। मागी। पहले बात सुन लीजिए, इसको 12 बजे हम जेल भेजेंगे, उसके बाद आप किसी वकील को रखिएगा, हाँ, कोर्ट में, हाँ, इस पक्ष का भी वकील उस पक्ष का भी वकील रहेगा, दोनों डिस्कस करेगा। अब ये काम क्या है, जज साहब का काम है इसको छोड़ना, हमारे बस की बात नहीं है। क्योंकि देखिए एफआईआर में लिखा हुआ है कि हमारे साथ मारपीट किया, बम्बई से कमा करके आए थे, जितना रुपया पैसा था, हाँ, सारा जो है सो लूट लिया, हमारे जमीन पर घर बनाया हम बिना हमसे पूछे हुए। देखियो सर, अगर ये झूठ मूठ बाज के लिखे नहीं छे, झूठ के केस छे। तो हम क्या हम हाथ जोड़े छे आके सामने, अगर चल गेलै ई केस कोर्ट कचहरी में तो फिर हम कहाँ से की करबे? अरे मैडम, तो हम क्या करें, हम क्या करें? आप एफआईआर दर्ज करवाइएगा, अब उस पर जांच बैठेगा। हाँ, इसको तो जेल भेजना ही है, जेल तो इसको हम भेजेंगे। हाथ जोड़े छे आके सामने, छोड़ दिया घर लाके, छोड़ दिया, छोड़ दिया, हाथ जोड़े छे। अगर केस कोर्ट तक पहुंच गेलै तो फिर हम कहाँ से की करबे? हमरा कुछ बुझो सुझो नहीं आवे है। तो मारपीट करने से पहले सोची। हम सब नहीं मारपीट के लिए, झूठ के केस है ये। कैसे झूठ का केस है? एक चीज बताइए, एक बाप का दो बेटा है, है? अब बिना पूछे हुए वो बम्बई में काम कर रहा है, तो घर बनाने से पहले एक बार पूछिए आप, तो सर, पूछिए आप। उनका घर तो देने छिए ना, उनका जमीन देने छिए, तो कथी के दिक्कत है? अरे जब तक बंटवारा नहीं हो जाए, अलग अलग कागजी बंटवारा नहीं हो जाए, तब तक आप कुछ भी काम उस जमीन पर कीजिएगा तो दोनों भाई के राजी से कीजिएगा। आप पूछे नहीं, आप घर बना लिए और उसको कहीं से पता लगा, वो आया आपको कहा तो आप लोग मारपीट, और आपका भी नाम उसमें है, समझ गए? सर पहले कुछ दे ले का, लेकिन ए केस कहते खत्म करू, हमर घर ला के छोड़ दियो, छोड़ दियो। देखियो घर द्वार बनबै छलो हन, बहुत पैसा घर द्वार में लागल हन, ई 15,000 रुपया छै, राख लिया, हमर घर ला के छोड़ दियो, छोड़ दिया हमर घर अरे ला के। 15,000 में क्या होगा, क्या होगा मैडम 15,000 में? अरे 15,000 में हमको भी हिस्सा होना चाहिए, हैं? और उसके बाद एसपी साहब को भी जाता है। अगर आप कुछ और पैसा बढ़ा करके देते सब हैं नहीं। तो हम एसपी साहब से, हमरा पास से ज्यादा कुछ नहीं है, नहीं कुछ, जितने भी चले घर बनवे में खर्चा भ गेलै, जे बाकी के काम चले घर के वो ऐसा करबे तो, लेकिन हमर घर ला के पकड़ के लाबि गेली, ताहि दुआरे अपन घर ला के छोड़बे के खातिर पाइ हम अहाँके दऽ रहल छी, छोड़ दिअ अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, आप रोइए मत, रोइए मत, रोइए मत। हाँ कितना है? 15,000। एकदम गिना हुआ है ना? जी सर। देखिए दऽ दिअ। खोल देते हैं। हे भगवान, मारबो पीटबो के। घूमर मारल फोन के पुला। चुप रहो, चुप रहो सर, चुप रहो। तब अपन घर ला के लऽ के जा सकै छी। हाँ लेकिन एक चीज, मारपीट मत कीजिएगा। नहीं करबै। हाँ, हम अपने रिस्क पर छोड़ रहे हैं। जी सर। और कहीं ये सब बात बोलिएगा नहीं, समझ गई ना? जी। जाओ जाओ। चल। लेकिन आगे से हमको कोई शिकायत नहीं मिलनी चाहिए। जी सर। जाओ। बेसी मार मारला। हाँ मारे तुम्हारे तो जे अहाँके ई हाल करके ना ओकरा तऽ छोड़बै नहि, चलू पहिले। अरे साला 15,000 रुपया तो कम से कम हुआ ना। एफआईआर तो हम लिखे नहीं थे, केवल डराए धमकाए और उसको पकड़ करके हम थाना लाए। हाँ ये 15,000 रुपया हुआ। चलो कोई बात नहीं, ऐसा ही अगर दो चार वो मुजरिम और पकड़ा जाए ना, दो चार पकड़ा जाए, हाँ तो माला माल हो जाएंगे। अरे छौरा रे, कोन रंग के केस कैली जे झूला ललवा के छोड़ देलकै? हैं, अरे हमरा कहते रह ना, हम आंगी तांगी फाड़ देतियो रह आ ओकरा बड़का केस में फंसा देतियो रह, लेकिन तू हमरा कहबे नहीं कैले। अरे रे सुन, जे जेल से छूट के आबि गेल हो, हमरा तो डर होई है, मारपीट नहीं करे लगे छौरा, उ माथा के सनकल है, हाफ दिमाग के छौरा है, दुनू प्राणी देखै छियै एनी टाइम खनखनायल रहै झगड़े करेला। बौआ हम जे कोनो बात बाजै छियौ धोतिया मौगीके, मौगी हमरा उठतौ गारि बात देवेला, ताहि दुआरे हम नहि केकरो समझाबै बुझाबै छियै। तोरा एहि दुआरे समझाबै छियै तू की बुझै छी? हाय हाय हाय, की बुझै छी? तू की बुझै छै? पुलिस से बच के भाग, हमरा मार भाग। तऽ मार बगल के तोरो ओल, तोरो ओल लऽ लेबै। छुच्छो नहीं है। ना दियो खुबरी पर, दियो दियो खुबरी पर। तू मुका दैया के दैया गे, छोरा के मार देतै गे, गे दुनू सायो मिल के मार देतै छोरा के, नहीं जिंदा रह देतै। गे दाइ, गे दाइ, अखन ते हम सिपाही जी के फोन कऽ दै छियै। हेलो। कहलो सिपाही जी, जुलुम भऽ गेलै यौ, जुलुम भऽ गेलै। की कहू अहाँके, अरे हम बम्मा वाली बजै छी। कहलो कि चुना लाल नहि आयल छलै कंप्लेन लिखाबै ला? हाँ। ओ अपना भाई पर ओकरा जे अहाँ छोड़ि देलियै से छौड़ा आके चुना लालवा के थुरि थारि देलकै यौ। सिपाही जी यौ, जल्दी अइयौ यौ, पुरनका घरारी पर जल्दी आबि जाउ, नहि तऽ उ छौड़ा के खून कऽ देतै, जिंदा नहि रहऽ देतै उ छौड़ा के। मारपीट कर रहा है? बहुते मारपीट हो रहल है। हम अच्छा, तऽ ठीक। केना केना के भगलो से हम अच्छा जानै। ठीक है, ठीक है, आप वहीं रहिए, हम पहुंच रहे हैं, अब अभी पहुंच रहे हैं, पहुंच रहे हैं हम। देखिए देखिए, साले को हम छोड़ दिए, छोड़ दिए, अब समझा करके छोड़े आखिर जाना तो मारपीट मत करना, और फिर गया और यहाँ से मारपीट करना शुरू कर दिया है। मारपीट करना इस बार तो नहीं छोड़ेंगे। बड़ा भाई था इसीलिए हम तू छोड़ बजा दिए। छोड़। यो मारू ना, मारू ना यो। चुप रह तू कुबरी वाली, कह के मारबो मुका कुबरिया भसका देबो। मारबो मुका। यो मार देबो। ए, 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 की बुझै छी? ये फाड़ देबै। सिपाही सिपाही जी अहाँ क्या कह के हम वहाँ से छोड़े थे तुमको? क्या कह के छोड़े थे? मारी किया? एक नंबर का गुंडा है। गुंडा है? हाँ। है गुंडा है तो तुम हमको बोला, तुम हमको बोला आके हमारे साथ जो है तो आया तो झगड़ा कर रहा था, हमको फोन किया। अरे ये हमको मार रहा है। तुमको मारा रे, तुमको मारा रे, तुमको मारा। अरे मैं तो बम्बई से आया हूँ। अच्छा, ए। ए, शांत रहो, शांत रहो। बम्बई से आया है तो जो मन होगा वो करेगा तुम। हाँ, से जो कहियो। मन होगा वो करेगा। से कहियो। हाँ? ए, तुम कंप्लेन लिखाया ना? जी। तुम कंप्लेन लिखाया? जी। तो हम इसको अरेस्ट करके ले गए ना? जी। जमानत पर इसको हम छोड़े। जी। हैं? आ इसको जमानत पर छोड़ दिए हम तो तुम आकर के मार मारपीट करता देखिए है। सर, छोड़ दीजिए। छोड़ेंगे तो दीजिए। नहीं इस बार तो बेटा। अरे ये मेरा बड़का भाई है, भौजाई है, दोनों मिलकर मेरा जमीन जता सबटा ले रहा है। नहीं है सर। हथिया रहा है। अच्छा। नहीं। हाँ, मेरा हक हिस्सा नहीं देता है। तो हक हिस्सा नहीं देता है तो उसका भी रास्ता है ना रे, उसका रास्ता है ना कि ऐसे तुम खून इसका कर दोगे, ये तुम्हारा खून कर देगा तो तुमको जमीन मिल जाएगा, मिल जाएगा, जमीन मिलेगा। हम्म? और आप लोग कैसी हैं, आप कैसी हैं, हैं? आपका पति है तो आपको समझाना चाहिए ना। समझलिए सर। समझाइए है आप। हाँ, तो ई गला हमरा घर लेकर थाना पहुंचल कई। चलो, दोनों को हम अरेस्ट करते हैं। हाँ, ले जाओ। हमर घर लेकर छोड़ दियो सर, यो हमर घर लेकर छोड़ दियो। छोड़ कैसे देंगे? अरे काकी, इस काकी, बार नहीं अहाँ छोड़ेंगे। हमरा बचाउ ना, अहाँ बचाउ ना। अहें ने हमरा सबटा बात कहैत रहै छलियै। रे तऽ कहलियौ तऽ तू दुनू मारि पीट जे करै छी आ दुनू मे से जे केकरो कुछो भऽ जेतौ तऽ की करबी? जमीन जथा तऽ हिये है तऽ यहाँ ने हमरा कहने छलियै फोन कऽ के जे तोर भाई भौजाई सबटा जमीन सबटा सबटा हथिये ले रहो। है। कहले तऽ छलियौ हँ। ई कहला? हाँ, यार हमरा कहलक। गे बगली कुटनी कुबरी वाले, मारबो कुबरी पसका देबो तोरा हम। हमर दियोर के तू चढ़ैले? इहे हमरा कहलक फोन कऽ के, बौआ जते जल्दी हेतौ ओते जल्दी तू बाहर से चलि आ, सबटा जमीन जता ई अपना नाम से तोर भाई भौजाई करवा रहल छौ। होतई बा, होतई बा, तब तक कहिया बिना आग लगेले धुआं केना उठतै? आय आनी की आग लगेले कुबरी के होय। इहे हमरा कहलक की भलाई भौजी, कहलियै। इहे कहलक कि भाई के तू केस कऽ दे, भाई ऊपर, भाई ऊपर केस कऽ दे, तब जाके हम एकरे बात में केस कऽ देलहुँ भाई के। आनी की जते कली सब एकरा कहल पा। अहाँ एक मिनट। सिपाही जी, हम गोर लगे छी, हाथ जोड़े छी, दुनू गोटे के छोड़ दियो। भौजी, छोड़ हमरो दियो। बचा देखिए लिअ। मैडम, आप इसमें मत पड़िए, समझे ना? हमर अपन घर के मामला ए! छै। घर का मैटर है तो घर में ही सलटा लेते हैं। जब देखियौ थाना पहुंच गया है तो अब अदालत पहुंचेगा और अदालत में जो है ना इसका फैसला होगा। देखिए नहीं, सर, हम सब लड़ाई नहीं केलिए हन, हंसी मजाक करै छलै ना। अरे वो भाई भैयारी में थोड़ा मोड़ा हो जाता है हाँ, लड़ाई झगड़ा। भऽ जाइ छै। लेकिन दुनू गोटा एके ठाम रहेंगे भाई। हाँ, एके ठाम रहबै। हाँ, तुम ये बम दूसरा के ए, बात में आके हम थोड़ा बहक गए थे। अच्छा, दूसरा के बहलावा में आके थोड़ा बहक के हाँ, ऐसा तो कदम उठा यही लिया। होता है, यही होता है। दूसरे के बात पर जाओगे ना तो इसी तरह जेल की हवा खाओगे। नहीं सर, हे है। तुम बम्बई से कमा के आया है, तुमको पैसा का गर्मी है। नहीं सर, नहीं। और ये यहाँ रहता है तो इसको ये होता है कि सारा जमीन मेरा हो गया। नहीं सर। तो अब तुम दोनों चलो जेल। नहीं नहीं, समझ गए ना? हाथ जोड़े छी, हाँ, हाथ जोड़े छी, दुनू के छोड़ दियो। देखिए, अब हम इसमें कुछ नहीं कर सकते हैं। अगर खून हो जाता तो किस पर पड़ता? हम पर पड़ता, हम सस्पेंड हो जाते। इसलिए दोनों को हम ले जाते हैं। नहीं खून होते, नहीं अब- खून होते, अब अदालत लड़ाई होबे नहीं करते। नहीं, नहीं, सर, छोड़ दियो। सर, छोड़ दियो। दुनू गोटा के छोड़ दियो। अरे कैसे छोड़ दे मैडम? हैं? एक बार तो उसको हम छोड़ दिए, ये कंप्लेन लिखाया, इसको हम छोड़ दिए हैं जमानत पर, आया यहाँ मारपीट करने आब लगा। नहि करबै सर, छोड़ दियै। सर, आब की करबै? कनी कनीटा बात लऽ के भाई भैयारीमे झगड़ा लड़ाइ भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? अरे दुनू भाईके एके जगह रहैके छै। ई तऽ हम दूसराके बातमे आबिके ने एहन कदम उठा लेलियै जेकि हमरा नहि उठबैके चाही। कोनो बात रहै तऽ पहिले सोची समझी तब दोसरा कदम उठाबी। अरे तो तुमको अकल नहीं है, हैं? आ कि दूसरा आदमी तुमको कुछ कान भर दिया आ तुम जो है सीधा थाना पहुंच गया। अरे क्या कर रहे हो? एक माँ बाप के तुम दोनों जो है संतान हो, हैं? संतान हो ना जी? जी। हैं? साला ये जमीन यहीं रह जाएगा, मरोगे तो क्या ले करके जाओगे? नहीं सर। और उसके लिए तुम इसका इसका सर फाड़ दोगे, ये तुम्हारा फाड़ देगा। इसे इसे समस्या का समाधान हो जाएगा? समस्या का समाधान हो जाएगा? नहीं सर। अरे काहे मिल करके काहे नहीं रहते हो? अच्छा ठीक है, चलो तुम बम्बई काम करते थे, हुँ? जी। आ तुमको ही फोन करके बुला लिया, जो ऐसे ऐसे हुआ है, तुम आ गया। जी। आ गया तो कम से कम बैठ करके बात करते हैं। अब ये बेचारा मेहनत से घर बनाया, घर बनाया तो उसमें पूंजी लगा हुआ था, पूंजी लगा हुआ था इसका। जी सर। ठीक है, वो वहाँ रह जाता आ तुम जो है सो यहाँ रह जाता, पुराने वाले घर पे रह जाता, यहाँ तुम घर बना लेता। सर, एते नहि सोचलिए समझलिए आ झूठो में ई एते बड़का बात बढ़ा देलिए। देखो बाबू, हम लोग भी नहीं चाहते हैं, हम लोग भी नहीं चाहते हैं कि इस तरह के केस में हाँ किसी को जेल दे। सर, आब छोड़ि दिअ ना। आब कोनो बात रहतै तऽ दुनू भाय आपसमे बैठ के सुलभ कऽ लेबै की केना छै नहि छै, तकर बाद कोनो कदम उठेबै। एहन गलती नहि करबै आब, एहन गलती ऐसा नहि। गलती नहीं ना करोगे? ना भाईजी, नहि, आब नहि। कहियो ना, नहि करबै सर। क्या करें? छोड़ देना सर। छोड़ दें? हाँ, हम सब आपस में समेट लेबै, कोनो गलती नहीं होती। अरे आपस में ही सलटा लो ना, नहीं होता है चार को समाज को बैठा लो, अमीन को बुलाओ, अमीन बुला करके जो है तो दोनों आदमी जमीन जो है आधा आधा करके बांट लो, झगड़ा ही नहीं रहेगा। जी जी सर, सर। अब उएह करबै। अब वैसे हम तो कहेंगे मिल के रहोगे तो कितना अच्छा रहेगा। जी अरे सर। एकता में बहुत ताकत होता है। अलग हो जाओगे तो कोई भी तुम पर जो है ना कभी भी तुमको डांट देगा, चढ़ाई कर देगा। और एक बन के रहोगे ना तो लोग भी डरेगा कि दोनों भाई एक है। और आप कैसी हैं मैडम? हैं आप कैसी हैं? यही सब करती हैं आप? मर जाइए इस जिंदगी से। अरे एक पैर तुम कब्र में है, हैं? और इसी तरह झगड़ा लगाते रहिएगा तो आपका भी जिंदगी नर्क बन जाएगा। सर, अब खोल दिया ना, खोल दिया ना। खोल देते हैं, लेकिन आज के बाद हमको सुनने का मौका नहीं मिलना चाहिए। नहीं सर। समझ गए ना? नहीं। नहीं तो इस बार हम नहीं छोड़ेंगे, समझ गए ना? अच्छा ठीक है मैडम, हाँ बस धन्यवाद। मिलजुल करके रहिएगा। जी, हाँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। और जितना जल्दी हो इसका समाधान कर लीजिए। ठीक है, ठीक है सर। ठीक है, हम चलते हैं। ठीक है। जगली, तू क्यों मुंह देखै छै? भाग हमरा घरसँ, भाग। आ दोबारा जिंदगी में हमरा घर आबि तऽ टांग काटि देबो हम। भाग। एकरे बात पर ना भौजी, एकरे बात पर ना। हमरा कथी भौजी कहै छी तऽ कथी ला भौजी कहै छी? अहाँके भौजाइ छी हम। अगर भाय भौजाइ रहती तऽ एना नहि करती। अहाँ दोसर के बात पर में आबि कऽ दैया के दैया, भाय भौजाइ पर केस, थाना, फौजदारी सब। देखियौ, जे भेलै से भेलै, ओहिके लेल क्षमा मांगै छी, प्यार पकड़ि के भौजी। अरे माय बाबू के गुजरलाके बाद अहेके हम दुनू प्राणी के माय बाप समझै छी, भगवान समझै छी। अगर ओ दोसरके बातमे आबि के हमरा ई कदम उठबे पड़ल, नहि तऽ हमरा ई जरूरी नहि छै। अते अगर इज्जत करती, अते मानता देती हमरा सबके, तऽ एहन गलती करबे नहि करती। आइयो सब दिन से अहाँ सबके देखभाल केलो और तब जाके ई परिणाम। भाईजी, माफ कऽ दिया ना। ओ दोसर के बात में हम तो माफ कहिए देबो, मैं तू औगता गेली दोसर बात पर उड़ऽ लगली। आब नहि करबै एहन गलती भौजी। भौजी, माफ कऽ दिया ना। अरे भेलै, रह दियौ। केओ घर जे बनल ओकरा लऽ कऽ चलि जेबै हम, अहाँ तऽ नहि एबै? नहि एबै किया नहि, आ ओतहि रहबै, दुनू भैयारी ओतहि रहबै। हाँ, ओतऽ रहबै आ रहबै, दुनू जगह रहबै। हाँ, देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए, एहन एहन तरहके लोक सब होइ छै अपना गाँव समाज सबमे, जे चाहत कि भाई भैयारी में लड़ाई झगड़ा फंसा दिए, अलग करवा दिए, कपड़ फोड़ी करवा दिए, केस मोकदमा करवा दिए। लेकिन एना नहीं करे के चाही, एना कखनो नहीं करे के चाही। अरे एहन एहन लोक सब होइ छै जे लोक सबके भड़काबैत रहै छै, लेकिन सुनी सबके बात आ करी अपना दिमाग से। अपना दिमाग से जेहन गलती हम करे जा रहल छलहुँ, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे जते भाई भैयार से मिलके रहबै ओते नीक रहत।